जाइ छियै, आइ छुट्टी दिन छै। आब फुर्सत बहुत दिनसँ आइ छुट्टी पाबलियै। आइ जाइ छियै कोनो ठिना घुरैत फिरैत, कोनो ठिना जगहपर बैठबै, गपशप करबै, सङ्गे साथी सब एतै। नहि हेतै फोन करबै, फोन कए कऽ जे छै मङ्गाए कऽ आइ नीकसँ बैठ कऽ आरामसँ आइ गप करबै। केहन नीक गाछी छै, एहि गाछी तर सब आबि कऽ बैठै छै। एतऽ आबि कऽ बैठै छियै, आराम करै छियै। एहिठिना एबै तऽ सब बैठ कऽ जे छै गप करबै। भाय, कते दिनके बाद छुट्टी मिललै। नहि तऽ शनिओके ऑफिस जाय पड़ै छलै, काम करे पड़ै छलै। आइ जाइ छियै, आइ हमर दिन छियै। आइ साथी से मिलबै, घूमबै, मस्ती करबै, खेबै पीबै। अखन हमर साथीके फोनो नहि एलै हँ, कहलकै फोन करबै। आ फोन लगाबै छियै साथीके। पहिने साथी फोन उठेलै तब ने कहबै। एतहि यऽ, गाछी तरमे बैठल छी, पीपर गाछी छियै। नाम लेलियै आ फोनो करि देलकै। हँ, कतऽ छियै? कतऽ? पीपर गाछीके तरमे? ए, ठीके छै, हम आबै छी। हँ, आइ एबै, पक्का एबै। आइ पूरा छुट्टी छै, आइ हम जेबे नहि करबै ऑफिस। एके दिन तऽ मिलै छै अपन दिन, जे घूमैके छै, फिरैके छै, साथी सबसँ भेटैके छै। हँ, आबै छी, पक्का आबै छी। अहाँ बैठू ने ओतऽ, आबै छी। हँ, लिअ, ठीक छै। बैठल छियै। अरे, काल से अहाँके तोरा ताकै छी। बैठल बैठल। आइ छुट्टी भेल तऽ बहुते दिनसँ छुट्टी भेलै की, तऽ हम फोन करै छलियै, कहलियै एतै कि नहि एतै। केना नहि एतियै? आइ हमहूँ छोड़ि आ रौदा देखै छियै कते छै, ताहि खातिर गाछी देखलियै बड़ी नीक, एकदम हरियर, ककरो कोइ नहि देखलियै। से तऽ बड़ी नीक जगह बोलाबै बैठल छियै, न शोर छै, न शराबा छै, किछु भी नहि छै, शान्त जगह। ताहि खातिर कहलियै आब एतै दुनू गोरे बैठ। चलू, एतै बैठबै, एतै गप सप करबै। गप करबै। बैठू या ने, ओतै छै बैठे वाला। ओना कतऽ जेबै? रौदा छै ने, बैठे वाला घुरै वाला ठाँव इएह छै। तब आओर सब सुनाबू ने, केना ई सब चीज तऽ ठीके यऽ। आ ओकर हाल कहियौ ने। सब चीज ठीके छै। आ ओकरो आइ छुट्टी छलै ने, तऽ ओहो घरेमे फोन केलकै, कहलकै कतहु जेबै भेटै लए? तऽ कहलियै हम दोस्तके पहिने फोन करै छियै, ओ भेटतै ने तब अहाँके फोन। तऽ बोलैतियै ने, हमहूँ ने भेँट घाँट करि लेतियै। अइयो तऽ हमरा कहै छै, अहाँ अपन कहू। हमर कहाँ छै? अहाँके नहि यऽ? नहि। ओ तऽ भाइए नहि सकै छै। से किया? हँ, बोला, अहूँके बोलाबू ने, अहूँ बोलेबै। दुनू गोरेके छुट्टी छै ने। अहाँके छै तऽ काफी नहि भेलै? काफी छै तऽ अहूँके होना चाही ने। नहि, हमरा नहि चाही। हँ, तऽ गप गपशप करबै, भेटबै, चलि जेबै। तकर बाद कथी छै जिन्दगीमे? लोकके छै कथी लेने? कतऽ जेबै से ओकरा साथमे? कतहु तऽ नहि जेबै। इएह ठिना घुरबै फिरबै, गपशप करबै, दुनू गोरे भेटबै, गपशप करबै। ओहो बुझतै ने जे अहाँके दोस्त केहन छै, केना बातचीत करै छियै। खाली फोने पर गप करै नहि छियै? डर लागैया जे पटिया लेत हमर साथ। नहि, ए, पटिया लेतै खाना। हमहूँ छियै तऽ हमहूँ चाहै छियै तऽ हमहूँ छियै, पटियेतै कथी? तऽ फेर ओहिमे पटियाके कोन बात छै? फोन करबै तऽ फोन करू ने, बोलाबू ने, तऽ हमहूँ ने भेट लेबै। फोन जाइ छै, उठबै नहि छै। यौ, कहलियै जाइ छियै घुरै लए, तऽ अहाँके जे छै से याद नहि छल? फोन केलहुँ तऽ तऽ आबू ने हमरो आरके। हमहूँ दुनू दोस्त आयल छियै, हमर साथियो आयल छै, हमहूँ आयल छी। केहन यऽ साथी? पीपर तरमे। हमरा फिट होइवला छै से। एकटा पोखरि यऽ रोड साइडमे, वएह ठिना जे छै से पीपर गाछी छै, ओहि गाछी तरमे छै। कोइ कतहु नहि छै, हमरो आरके दुइए गोरा छियै। कहियौ ने, हमर साथी बेचैन यहाँ से मिलै खातिर। अहाँके भेटै खातिर देखै छियै, सुनै छियै, एकदम फोनमे कहै छै जल्दी बोला, जल्दी बोला, जल्दी बोला। अच्छा, ठीक छै, ठीक छै, ठीक, हम आबि रहल छी। ताबे दू आदमी मिल कऽ जे छै एक दोसरसँ भीतरी भीतरीके बात ताबत करू। अहाँ तऽ निचेन रहै छियै। फोन कए कहि दै छियै चलू भेटबै, चलू बुलै लए, चलू टहलै लए, अहाँ जे छै से आबैके चाहै नहि। लिअ तऽ जल्दी आउ तऽ। आबै। आबै छै, आबऽ दियौ ने। अहाँके देख के तऽ लागै छै हमरो एकटा बना लेना चाही, नहि? तऽ अहाँ तब तऽ दुनू उएह आदमी बात संगे संगे घूमतियै, कतऽ कतऽ की जैतियै। कहब, अहाँ बनेने होबै तऽ हमरा कहबै कि सुपत गप कहबै थोड़ी? ऐ, कथी लए नहि कहबै सुपत गप? केहन बात करै छियै? कते देर लागतै यौ? कते इंतजार करबै, बाप रे बाप। तखन कहलकै फोन कए कऽ आबि रहल छी। हाँ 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 हाँ, इंतजार के घड़ी समाप्त समझू, समाप्त। अहाँ तऽ आओर जे छै कुछो ने बुझैत रहै। के छियै? हँ, जे बीचमे टोकै छी। ए, के छियै से अहाँ नहि बुझै छियै? हम जेहन अहाँ कहने छलियै। के छियै मिताइ यौ? ई किया बीचमे टोक दैया? वएह छियै फोन जे केलहुँ। के वएह? अहाँके कहलहुँ ने, हम बोलाबै छी फोन कए कऽ। अहाँके चौवन्नी। बोल यऽ। हँ। चौवन्नी अठन्नी एक टकिया 10 टकिया नहि, हजारी प्रसाद नाम छै हमर। देखऽ हजारी ने, नहि हम प्रसाद। देखै छियै गप तऽ छाँटल सकऽ नहि छै। हमे नहि करै छियै बात। अहाँ बात करू, अहीं से गप मिल। ए, अहाँ अपन बात कनि करू। आदमी अहाँके भैंसो बोल माल जे सकैए। पोसै छै कनि मुँह देख कऽ, हैं? अहूँ जे छै से मतलब दोस्ती करै छी एहने मुँह वाली से? तऽ मुँह हमर दोस्त के कोनो बेजार अहाँ छै? से तऽ लाख गुना नीक के यऽ? अहिना हमर हम- के तरुओ के अथी छियै अहाँ। तरबा? हाँ? खालिए पैर देखै छी अहाँके आ तरबाके कपाल बात करै ओतऽ छी अहाँ? छै। हैं? आ बात करै छी, अपन शकल देखबो नहि करै छी। आईना में जाके देखू ने। आईना में देखलियै, अमिताभ बच्चन से कम नहि छै हम। अमिताभ बच्चन? तब। बाप रे बा, एने कनि आदमी देख के करै छै कुछो। ना सुनू ने, आदमी अपना देखू, ओकरा देखू। उमर पर आदमी नहि जे छै, एकटा बात बुझै छियै, वएह बेसी चाहै छै, दिलसँ से चाहै छै। आ दोसर तेसर रहत ने लफुआ लुच्चा, ओ नहि चाहत। अखनी फोन कए देलियै, फोन केलियै तऽ कहलियै हमर दोस्त आयल छै, साथी आयल छै हमर यौ, तऽ दरबर देखते आयल ताकि तऽ घरके जे सारा काम छोड़ि कऽ सब चीज कए। नहि, फिर भी कनि देखू ने। तैयो ठीके छै यौ, ठीके छै। अब अहाँ के देखै छियै, ओकरा देखै छियै। एकर मतलब छै की एकर मतलब छै? जे फंसा दुनिया- देलियै हमर सहेली के। दुनियामे जे छै सबके हम पसन्द छै, लेकिन अहाँके हम पसन्द नहि छै। हमर सहेली के आँखि खराब छलै, हमर आँखि खराब नहि है। अब की कहि सकै छी अहाँके हमे? आब तऽ कुछो बाजियो नहि सकै छी। की कहू, एकर गप सुनि कऽ कांकोड़ जकाँ दिल हमर बैठ गेल। कते बड़ फूल जकाँ ओहिना खिलल रहै। अहाँके काँकोड़ जकाँ धरैए। आब जे छै, आब सहेली छै, एकटा बात लगैए वला कहि देलकै तऽ हम बर्दाश्त नहि करब, काँकोड़ जकाँ धरबै छियै कि आब मिलानीसँ गप करबै। ओकरो जे छै से गप पसन्द पड़ना चाही ने। विचार करू जे अहीँके लोक जे नीक नीक बात कहत तब ने अहाँके पसन्द पड़त, आ जब उटपटांग कहि दिअ अहाँके। की सब करलक अहाँके लगी? कुछो कहलक कि नहि? ए, करै लए घुसको हम बहुते चीज बताबै। करै छै। ई तऽ ए, बीचेमे घुसि एकरा गेली। से सब नहि कहलियै, अहाँके लागी हम की सब केने छलियै से एकरा नहि कहलियै अहाँ। आँय यौ, कहबे नहि करै छियै की सब मदद केलकै। छुच्चे कहै छियै बहुते मदद केलकै, बहुते मदद बरान केलकै। फड़ल छलियै ने तऽ हॉस्पिटलमे लए जाकऽ दबाइ कए देलकै, भरना कए देलकै, सब चीज कए देलकै। आ राज बिराजमे जे छै नेता सबमे दू तल्ला घर कीन देलकै यौ। घर कीन देलकै? घर कीन देलकै। तऽ सबसँ बड़का जे छै ने आदमीके दिल चाही, उमर नहि ताकै छै, दिल चाही। अहाँके जे चीज भले कमी है भगवान सूरत नहि देने छै, लेकिन सीरत दिल बड़का टा के देने है। कतौ किछु होत, एकटा घरके तऽ निशानी छै। हमरो लागै छै एहने खोजै पड़तै तब। तब तऽ खोजै अहाँके की पड़तै? कहै सकल छी। सूरत से कुछो आर- नहि होइ छै। कृष्ण जे छै 108 राखने रहै, अहाँ एकटा देखलियै तहीमे। हम तऽ चाहै छी जे अहाँ सन 3 4 टा आओर भए जाय। देखियौ केना बाजैया। अहाँ तऽ गप करै छी जे भेटल कि आब तऽ ओन्ने हमरा अहाँके तऽ दोसोके गुस्सा नहि- पटियाबै। हँ, देखियौ की करैया, पटियाबै मे लागल ये। तब खाइ छै कि अथी जे छै औरतके जे छै ने, औरतके देखै छै तऽ कहिनो लोक एकर नियत खराब भेल जा नियत रहल खराब ये। भए गेल छै। बुझलियै भए नहि देखियौ गेल अहाँ ये, सन खाइए। आदमी हँ हैं? ई एतेक ना रहलै हमरा सामने, किछु बजबे नहि केलै। अहाँके एक मिनटमे एते अकछ लगैए अहाँके? हे, छू छा नहि करी। हे, ओकरा हाथ ताथ मे नहि भिड़ियो। कथी? दोस्त छियै। तऽ दोस्त छियै तऽ की भेल? दोस्त छियै तऽ हमरा दोस्त गप केली, गप करै लए मतलब देखियौ नीक भेटै लए। कहलियै ने तऽ चढ़ि गेलै अथी पर, फुनगी पर चढ़ि फुनगी पर गेलै। चढ़ि गेलै। नहि कहै छै उंगली पकड़े दऽ तऽ पूरा हाथे पकड़े लागै छै, सएह तहिना वाला पड़ि पकड़ले छै छै। हमर दोस्त के जे छै गप केलियै, हम करै छियै, हमर छियै, हमरा लग तऽ हमरा दोस्त के किया पटियाबै छियै? अहाँके तऽ नियते खराब यऽ, नेत खराब करै छियै अहाँ। दियौ ने दू चारिटा बात कहियौ ने। देखियौ नेते खराब यऽ। अहाँ कहने छलियै तऽ नहि गिरा, अहाँके हम छोड़ि सकै छलियै, अहाँके दोस्तके नहि छोड़ि सकै छी। अहाँ दोस्त चाही, हमहूँ चाही। एकदम चाही। यदि कहलियै दिल दुआर आगे एक छै, कहैके मतलब तऽ देखियौ तऽ दोस्त, जहिना हमरा अहाँ खाय कुछो वला नहि बजै छियै, छियै देखियौ। तऽ तेना मारि खाय वला ककरो छै कुछो ने। नहि बोलना चाही। हमरा के मारै छै? मार खाय वला छै ई, ओकरा मारते मारते भगा देबै। लेकिन एना जे करबै अरे केना केना आ करबै? उठू ओतऽ अरे साइड में रुकू बैठू ने, तऽ। केना ओहि बीच में अहाँके बैठेलो। बाप रे बाप, अहाँके बैठेलो, यहाँ मारि खाय साइड लए में लागलियै हमरा बैठ कऽ गप एहिठिना। करेलो। अहाँ तऽ बीच में बैठ कऽ हमरा आना गप पर लगन छै, अहाँके ओना हाथ देखियौ तऽ केना केना करैया। हाथ पकड़ैया। कहै छै दुआ तरफ गोपिया, बीच में कन्हैया। ओतऽ ओतऽ बैठू तऽ, अहाँ तऽ साइड में बैठू तऽ। गुलाब खाय बैठू के नहीं साइड आब फेर बाद में। में, साइड में जाउ, बैठू अहाँ तऽ। जाउ। साइड में साइड में तऽ नहि, बैठू। सुनियौ, साइड में हम नहि बैठै छियै कतौ। जब भी बैठै छियै तब नहि बीच में बैठबै बैठै तऽ हमही उठि जाइ छियै बक। जाउ। बैठू, अहीं सब बैठू। जाउ। आब नीक भेल ने? आ जाउ। आ हमर दोस्त चलि गेलै तऽ नीक भेल ने अहाँके? की भेलै तऽ अहूँ चलि जेबै तऽ की भए जेतै? हमहूँ चलि जाए? हँ, जाउ। हमहूँ चलि हँ, जाइ जाउ, जाउ। लिअ, चलि जाइ छी। लेकिन 10,000 के याद राखने रहू बात। हँ, ओहिना राखने रहू।